लेकिन तो जब हमर इज्जत माटि में मिलाइए देले तो जो अकरे संगे खुश रहिए। अकरा घर में तोरा जिते के बजाबऽ के मन होतो, राखऽ के मन होतो, जेना रह के मन होतो तेना रहिए। अब हमरा माथ पर से न तोहरे देख उतर गेल। की घर में करैत रहै छी से नहि जान। अरे बहन सुन। आगे कथी कर छी देखी ना, बक्सा में के धयल कपड़ा निकाल लेल के, नया कपड़ा पहिन के कतऽ चलि देली? उ सूट के कपड़ा छौ से सिया दी हैं, सब दिन एके गो के रखने रहबै संजोग संजोग। हम आबै छी कनी। कतऽ जाइ छै? आबै छी ना चौक पर से। चौक पर की घटि गेलौ जे शाम में हम जेबै तरकारी आने तऽ किछो आनि देबौ जो। ए हाँ ना, हम जेबै तऽ हम जेबै तऽ करैत रहै छी हरदम। जे तऽ किछु आना के छौ तऽ कह ना, हम जायब ने तरकारी आन तऽ लऽ के अबौ। हम जाइ छी फुचका खाइ लए, आबै छी। लऽ लेली आ गहूँ पीसा वाला रखले छी, पाइ तकिया तरमे लऽ गेल हेबी, हमरा बुझल छी। 10 गो 5 गो रुपैआ दे। की हाल चाल? ठीक छै, गोर लागै छी। हाँ, खूब खुश रहू। बैसत ने। आब बैसबै कथी लए? अच्छा कोनो बात नहि। केना केना एलखिन देखै छथिन, घर छबाबऽ के छै अलगे, सब ढहै छी। बैसत ने। गरीब आदमी के घरे नहि ने आबऽ चाहै छी कोनो। कहथुन केना अरे तऽ एलखिन? तकदीर सबके एक रंग थोड़े रहै छै। हाँ, भगवान अरे लिखने तऽ गाड़ी छथिन के तऽ की पहिया करबै? छै, कखनो ऊपर कखनो नीचा, कखनो एम्हर कखनो ओम्हर। हँ, आब अहाँके तकदीर बदलऽ वाला अछि। हमर? हँ। हमर तकदीर? हँ, कहऽके मतलब ए, अहाँके कोन बेटी। भगवान हमरा भर कोरा के बेटा देने छथिन जे ओकरा 9टा बेटा के पोसबै पालबै तऽ हमरा जतै दिल्ली बम्बे कमा के आनतै जे हमर तकदीर टांग उठा देतै? नहि, कहलहुँ। बेटी छी, कतौ बियाह कऽ देबै चलि जेतै। वएह ने कहलहुँ। देखियौ, धिया पुताके जे नीक घरमे बियाह भऽ जाइ छै ने हँ तऽ माइयो बापके तकदीर बदलि जाइ छै। कतौ लड़का उड़का देखलखिन ने? लड़का हमरा मोनमे एकटा विचार आयल अछि, सएह कहत ने। कहलहुँ अहाँके तऽ बुझल अछि, हम की? तऽ बियाह केलहुँ आ कनिया जे छै से तऽ 2 4 5 सालके बाद मरि गेलै। तकरा बाद हिना अपन बात छोड़त ने। आ ओ आबै छी ने। आब जे भऽ गेलै से भऽ गेलै। हमर घरवाला मरि गेलखिन तऽ लौट के चलि एलखिन चिड़ा पर से। हमरा जमीन जथा कते छै? हाँ, ओ तऽ सबके बुझल छै। आँय? गाममे हमरासँ बेसी कहबै का कोइ छै? कते जमीन अछि, अब आ ओ 2 महला पक्का के मकान। हाँ, ओ तऽ सबके बुझल छै। कहऽ की चाहै छथिन कहतौ ने। हम दोसर बियाह करऽ चाहै छी, बुझलियै? दोसर बियाह? हँ। ओ कहलखिन कि हमरा नैहरामे कोनो होतै तऽ कहबनि कि? नहि नहि नहि, नैहरामे नहि। देखथुन सोझ से तऽ ककरो कोनो कोनो बियाहे नहि करऽ चाहै छै। हिनका टेढ़ भऽ गेलखिन, आब बुढ़ारी भेलनि, आब मरि जैथिन। आँय? कि नहि कही, कहलहुँ जे हमरा मोन होइए कि जे अहाँके बेटी शनिचरी अछि ने, आ तकरा सङ्गे हम बियाह करितहुँ, हमरा बड़ पसन्द अछि। रे बाप रे बाप। पहिने सुनू ने, सुनू ने। रे बुढ़ौरा रे, रे तो कह की हमरा मरलाबा सै के चैन पर घानी करैले हतो? देखियौ, आँय? जते सम्पति हमर छै ओकर मालकिनी तऽ अहाँके बेटिए हैत ने। तो सोच के ना ले ले कि ललिया के बेटी रे गरीब छियै, लेकिन इज्जत के गरीब नहीं छियै, इज्जत तोरा से बेसी छी। हाँ रे बोहक पता की बुझले हतो रे? रे ओकरा माथ पर बाप के छाया नहीं छै, भाई नहीं भगवान देलकै त की ओकरा बुढ़वा से क दियै, ओकरा बाबा से बियाह करा दियै रे? पहिले हमर रे बात बोहक सुनू ने। पोता, ऐ, रे, ओकरा ऐ। बाबा के उम्र समानता से बियाह करा दियै, ओहो तोरा धन के चूल्ही में लगा देबौ, तोरा धन के अगलैया लगा देबौ। अरे तऽ हमरा उसरी सन भऽ आदमी जे जेतौ। अहाँके कहलहुँ। उसरी भऽ जेतौ। दोसर के कहने रहितियै तऽ कहते जे एखने बियाह कऽ लिअ। रे तऽ जो ने दोसर के दुआरी, बोहक पोता, मुंह में हेज दियो की? अइला। हमर बेटी तोरा माछ पर मुँह देतौ, तोरा माछ पर मुँह देतौ, बुझला बोहक पोता रे? बाप रे भाई। बोह खाऊ का कही ओहिमे के। से आधा सम्पत्ति हाँ? अहूँ के रे हेतै। चूल्ही में लगा दे तोरा सम्पत्ति, भगै छी कि ने? अरे तोरा ढोसा सार निकाल, निकाल बोहक पोता, निकाल रे, निकाल तऽ ओहिना बेटी कुमारि रहतौ सारा तोरा। धुआ ओहिना ओहिना बुढ़ारी में कुमारि जे रहतौ। झोरा लटकाए घुमै छै तऽ फोड़ देबो बोहे पोता, भागा ना तहन। ई सारा दुआ के देखू तऽ हम कहलियै कोनो लड़का देखने होतै, ई तऽ अपन अगुवैती करैया, मुँह में दाँत ने पेट में आँत ने, मुँह में हक देबो मोटका नेल मुँह बोहक पोता। फेर अइले तऽ डिस्को में जाए, किसी होटल में खाए। कतौ नजर नहि आबै छै, कोने बाटे अयतै पता नहि। शनिचरी। हम एने ताकै छलियै, हम कहियै अहाँ एने बाटे एबै। अच्छा, कि कोनो दोसर आदमी के तकै छलियै? झुझा, दोसर के नाम नहि लिअ। हमरा दूगो के बीच में तेसर कोई नहि आबि सकै छै। सच में? तब आबू नहि देब। हँ। एहि दुआरे कि अहाँ हमर छी, हमरे रहबै, बुझलियै ने? हँ। की बात है, बहुत स्मार्ट लागि रहल छी। आँय? अहाँ जे पाउडर आनि कऽ देलियै वही लगा लेलियै। ओहो, चलू कम से कम खूबसूरती के राज एकटा पाउडर तऽ भेलै। हम तऽ चाहै छी कि ओ पाउडर हम रहिती तऽ अहाँके गालसँ चिपकल रहिती, अहाँके होठके लिपस्टिक रहिती तऽ अहाँके होठसँ एकदम लागल रहितू, काजर रहितौ तऽ अहाँके आँखिमे लागल रहितै, शरमाइत रहितू की। तब आओर सब कहू। आओर सब ठीक छै अपन सब। अपनो ठीक है। कथी देखै छियै एम्हर उम्हर? लोक आरके देखैत रहै। ए, लोकके देखै छी। अरे प्यार करै छी, प्यार कोनो चोरी नहि करै छी। ओ तऽ प्यार केना कोनो गुनाह थोड़ी है? ओ तऽ बुझलियै गुनाह नहि छै, ई तऽ हम अहाँ जानै छियै ने। हम्म। ई दुनिया वाला एते आसान से प्यार करे वाला के थोड़ी छोड़ै छै, से नहि पता यऽ अहाँके। बतैयौ, पता नहि अहाँ हमरा की कऽ देलहुँ हँ, नहि कऽ देलहुँ। दिलमे मनमे कुछ कुछ होइत रहै, हमेशा बेचैनी सा होइत रहैया। हाँ। अच्छा। तूने बेचैन इतना ज्यादा किया, तूने बेचैन इतना ज्यादा किया, मैं तेरा हो गया, मैंने वादा किया, दिल ने मजबूर इतना ज्यादा किया, दिल ने मजबूर इतना ज्यादा किया, मैं तेरा हो गया, तूने वादा किया। पता है, मोन एकदम बेचैन सा होइत रहै। अहाँके नहि देखै छी ने तऽ जेना बुझाइ कि कुछ हेरा गेलै, कुछ खो गेलै, तेना लागैत रहै। एकरे तऽ कहै छै प्यार, जे एक दूसरे के बिना बेचैन रहै छै। सही बात। आ जब मिलै छी ने तऽ मिलै के बाद कुछ बाते अलग रहै ने, मन में शांति भऽ जाइत हैत। हाँ, सुनू ने। हाँ तऽ जाउ, अहाँ फेर काल्हि खुना भेंट करै लए। ठीक छै। की लेकिन चलि आयब अहाँ टाइमसँ, हमरा खड़ा करि दै छियै। अरे अहाँ टेंशन करा लै छी, अहाँके चाहे वाला छी, पक्का टाइम पक्का समय पर हम चलि आयब। अच्छा। हाँ। तऽ देखबै काल्हि। ठीक है, बाय। कतेक लागल छै अङ्गना घरमे के बहारि देबै। की हाल खबर, की सब होइ छै? ठीक छै। केना केना कऽ एलखिन? आये बेर एतऽ अभी छिते छी, अखन अङ्गना घर से बहारै छी। बैसो तऽ बोरा पर। एना दिअ ने। नहि नहि, कते दिन पर एलै तऽ केना कऽ नीचाँमे बैठतै? केना केना कऽ एलखिन, हमरा रह तऽ दियौ, किछु रह नहि दियौ। बुझाइए। की कहथुन, आओर सब ठीक छै? ठीक छै। केना याद एलनि हमर? याद एलैए जे कहलियै जाइ छी कि एलियै तऽ निहारिये के आब देखू जतरा बनैए कि नहि बनैए। की कथी के जतरा कहथिन तब ने बुझबै। जतरा ये है कि बेटी धन तऽ बड़ सजा कऽ गेलै। बैसो, खाँसी हेत नहि तऽ बैसत नहि पर। बेटी तऽ जुआन भेल, रह दियौ ने। हूँ। जुआन भऽ जाइ छै तुरत्ते, बुझिते छी, आ बच्चा रहै छै तऽ कोइ नहि हँसै छै, आ केनो सियान भऽ जाइ छै तऽ दोसरके गौरऽ लगै छै ने गौरऽ हँ लगै छै। से तऽ हेबे करै, बेटी जवान रहै छै तऽ सब कहै छै जे बियाह कहिया करबै, फल्लाँ चिल्लाँ से सब। बाप रे बाप, अहाँके कहऽ अयली, आब की कहब नहि कहब से अहाँ बुझब। अरे तऽ कहथिन तब ने बुझबै, की कहथिन हमरा से? कहलियै कि अहाँ अपना नैहरामे हँ। देखतियै जे सगी सम्बन्धी है ओकरा ओतऽ देखतियै, कोनो नीक एगो लड़का भेटतियै हूँ तऽ हम कऽ लितियै शनिचरीके बियाह। ओ बियाह हँ। करथिन? नहि कहै छी ककरो जे कहतै बाप नहि छै, भाय नहि छै, आ मौगी होके मतलब मनसा खोजै छी बेटी। जा तऽ किया के तऽ माय जे छै तऽ माइये ने बड़ खोजतै, के खोजतै ओकर सुनू लड़का? अहाँके कहलियै तऽ अहाँ समझदार होए, बुझब बातके तऽ अहाँ देखबै, चाहे मना कऽ देब। एगो एगो बात कहै छी। हँ हँ। आ उ बुढ़बा जे छै घंटी, आँ हँ। ओकरा हम किछो नहि कहलियै, लाज के बात की कहू। की कहलकन से? एते आइ पीत ममोरलियै जे करेजा फक फक करैया। कनिया बोहक पोता आयल निहार के हमरा कहैया कि हम हमरा कते राजपाट है, अहाँके तऽ बुझले यऽ। हम कहलियै ओ तऽ दुनिआँके बुझल छी। हँ। हँ तऽ एहन करू ने, बेटीके हमरा से बियाह करा ने दियौ कि दुनी राज पर बैसत। एहन बेटी हमर से दिन बियाह घट करा गेल। दियौ। बहुत दिन घट जतै तऽ घरारी छै 8 धूर, बेच देबै, बेटीके नीक घर कऽ देबै आ चल जेबै ओकरे लग। कोनो हमरा बेटा छै जे हम झखैत फिरबै? आँय? ये एहि उमर के बुढ़वा के पोती हेतै हिनका बेटी उमर के, जा देथुन, पागल बुढ़वा छै मुँह तऽ मे अपना दाँत नहि। इज्जत लए मरै छी पेटमे कनिया, तऽ आँख छोड़ नहि। देलियै बैजते कऽ के, नहि तऽ मन तऽ होइत रहल कि घरमे ओकरा ढुका के मारती। आ जा देथुन। बेटी वाली छी भगवान तऽ चुप ककरो- रहलियै ये। सुनत ने, एतनी ककरो निरसा के मुँह दै चाही छै कि नहि ककरो। बजै वाला कतऽ घुसकै छै तऽ बैसल जाइ छै। छिकै। अरे हेतै घर बर, घर बर कियाक नहि हेतै? हँ तऽ देखबै बुझलखिन? की? हँ देखबै, छै हमरा समाज नैहरा मे कएटा है ने? बुझलखिन? हँ हँ तऽ देखा, बातचीत कऽ के राखू तऽ तऽ हम 2 दिन में अबै छी। अरे बाराती साइज के बियाह हेतै, बुझलखिन? हँ। एगोरा कहने छलै जे नीक लड़की हेतै तऽ लड़की में हमरा कहब। कोनो काटे वाला यऽ? नहि, नहि, कोनो कोनो काटे वाला चीज, नहि छै। लू, आ धान, बियाह किया कढ़ाइ, नहि बुनाइ हेतै? सबके। बेटी कतौ कुमार बेटी के हमरा रहै छै। बियाह होय कहब दिअ। तऽ पहिले ओकर डोली उठतै आ ई बुढ़बा जे मरतै तऽ 14 गो हरिया फोड़बै झरका। ठीके कहै आ फेर उपाय केहन छै ई बुढ़बा जे केहन बात कहै है जे बियाह करब हम आब। बियाह तऽ जेना हेतै हम तऽ करबे टा करबै। सुन सुन शनिचरी, की? कतऽ जाइ छियै? घरे जाइ छियै हम। घरे? हँ। देखू, अहाँके भलाइके लेल एकटा बात कहऽ चाहै छी हम। हमरा भलाई के लेल? हँ। की कहऽ चाहै छियै? हम अहाँके भलाई नहि सोचि सकलहुँ। हँ, कहू ने, अहाँ कहऽ की चाहै छियै से सीधा सीधा कहू ने। कहलहुँ कि हमरा कते धन सम्पत्ति छै से तऽ अहाँके देखल अछि। हँ। एहि गाममे हमरासँ बेसी सम्पत्ति वाला कोइ छै? गुदरी के लाल कहै छै हमरा, गुदरी के लाल। कहलहुँ कि हमरा ने अहाँ संगे प्रेम भऽ गेल है। हमरा संगे प्रेम? हँ। ई की बाजि रहल छियै अहाँ? पहिने पूरा बात सुनियौ ने। तऽ कहू ने, अहाँके जे कहै के से कहू ने। कहै आ से तऽ दिन बेसी हम राति सोचै हम छी। दिन राति अहीँके सपना देखैत रहै छी। अच्छा। राति राति भर नींद नहि अबैया, अहाँके सपना देखैत रहै छी। अहाँ हमरा संगे बियाह कऽ लिअ। जते धन सम्पत्ति छै सबटा तऽ अहीँके ने हैत। आँय? हँ। एकटा 4 चक्का गाड़ी कीन देब। हँ, ओहिपर दुनू प्राणी जे छै से घूमै लए जायब। बियाह कऽ लेब, बाल बच्चा पैदा करब, एहिसँ बेसी की चाही? गेल छलहुँ अहाँ माँ लग। हँ, तऽ देखलियै ओना माँके मोन छनि। हँ, अहाँके माँके कनि मनि मोन छनि। हँ, लेकिन भीतरसँ देखलियै जे कनि मोन टूटल जकाँ, तऽ कहलियै अहीँसँ गप कऽ लै छी। अच्छा। हँ। तऽ अहाँ हमरासँ प्रेम करै छी? बहुते बहुते प्रेम करै छी। बहुते? एकदम प्रेम तऽ करै अहाँ छी। हमरा लए की सब करि सकै छी? की सब कऽ सकै छी? हँ। एहिसँ प्रेममे जे होइ छै से जे कहबै से करबै। अच्छा, यानी कि हमरा लए अहाँ मरि सकै छी, कटि सकै छी, किछु भी करि सकै छी? एहि बात मरऽके बात कतऽसँ एलै? अरे बियाह लोक जीबै लए ने करै छै। आँय? हँ, जियब। वाह पोता रे, हैं? तोरा गांव में संपत्ति छौ। हाँ। तो तू केकरो बहु बेटी के इज्जत कर देलही। अरे बाप रे। आ तोरा कथी बुझाइ छी जे हमरा भाय बाप नहि छै तऽ कथी हम उड़ल जाइ छी रे, उड़ल जाइ छी? रुपैआ रुपैआ से तोल दे बहू, गंगा जमा से तोल दे बहू। हाँ। रुपैआ से अरे बाप, अरे बाप, अरे बाप, अरे बाप। आर करबी बियाह, आर करबी बियाह? हाँ, बियाह को अरे बाप। उतार देबो भूत, समझ गेली? आय अंदाज से अगर आँख उठा के तकली ने हमरा दिस तऽ दुनू आँख फोड़ देबो सीधे। जा रुपैआ से चल अखन हमरा खरीद दे। रे कलुआ छै। हाँ चाची, की? तोरे ओतऽ गेल छलियो, माय नहि भेटलो। नहीं, मम्मी बाद गेलै धान काटे। हँ, कटनी खोटनी के समय छै। की काज छलैए तोरा? की कहियौ, कहलियै तोरा माय से गप करितियै शनिचरी के बियाह ला ना। कहलियै एगो नीक घर बर भेटतियै तऽ कऽ लितियै। जनिते छै ने, बाप छी ने भाय छी, तऽ जब तक छियै जिंदा कऽ लितियै तऽ ने। चाची, एगो बात के हमरो बहुत दिन से मन छल कहे के। की? कहिए कि नहीं कहिए, शनिचरी के जे है ना हमहूँ पसंद कर, हमरे से बियाह करा दिया ना। देखियौ, एकरा कहै छै कि बेटा लाबऽ गेलियै भतार गमैले अयली। रे मुँह देखने छै हमर शनिचरी? तोरा मुँह पर मुँह देतौ। रे, मुँह बुझले? से किए दे? हम मुँह कते पर जमीन मुँह जथा देतौ। है। बहुत पोता किछो से किछो नहीं बाज। इज्जत गाली करै के छियौ लिए। तऽ इज्जत करबाल कर ना। गाली तऽ के कान में मुँह मुतै तऽ मुँह में हगै हमर देर नहीं लगै छै सारा दुआरे। बेकारे के। एगो लड़का बतावला के माताजी के खोजे के ठीक भेला जे उ सब तीन हमरा भेट भेल जे न तऽ गाली वहाँ के हमरा लऽ पर दर दैत रे। तोरा से हमरा बेटी के बियाह होत रे रे एते जे मरकी भने- वाला? भने हाँ? गोरे भागि जेतै। ओ, भाग जेतै रे तोरा फेर मुंह से गाली लावा के मुंह में देखबे हक के लेबै हमर तार, हट। सनिचरी आ तोरा सात पुरखा के थारी में हक के हमर सनिचरी डोली फान के जतै। देखिए बोहाक पोता देखा जाय गेलिए। धान देखै लए। सुनत ना? हाँ। एना मुँह किया कान भेल छल? मुँह कान? हाँ। अरे धान खेतीमे गेल छलियै ने, तऽ ओहिठामसँ घुमलियै ये धान तान देख कऽ, तऽ मुँह कान के की भेलैए मुँह कानमे? हाँ, पहिले ये लोग कहता जे लफुआ उचंगा चले है, उचक्का तेना मुँह कान केने छल। ये मुँह के सम्हारि कऽ बाजा। ए हमरा ललिया ने समझो से बुझ जाथुन मोहन मन अखने दांते तोड़ देब अखने हम पगलवा बुढ़वा कहाँ के। अगला बेटी से बियाह करबै? हैं, पोती है ओहि उम्र के तऽ पोती से कऽ लिअ। अच्छा। ना? अच्छा, नहि अच्छा, करियै ओकरा अच्छा। से बियाह नहि करियै? कियाक ओकरा बेटी से बियाह करबै? आब गाछी जायब अछिया पर। पर जायब हैं हमरा जे मोन छै बियाह करऽ के तऽ एकटा करू ने के? अहीं चलू ने अहीं संगे बियाह कऽ लै छी हम बजर खसुआ बजर खसुआ। हम ई भेटल खून हे? करे तो मर की बाका दना हे, तऽ तोरा बेटी से बियाह करियौ। हमरा बेटी से हमरा बेटी हमरा आग झाड़ देतो बॉल झाड़ देतो मर की बाका बाप रे बाप। सीधा ठोकरी दाब देबा मार देबे ना कहलियै हे सोना बुढ़वा कहाँ हमरा ब्लड प्रेशर जे तेज भेल हँ? कथी कहले भाई आगि लागल छै आगि तोरा आगि कथी लागल छौ बुझा ले पानि अच्छा छौ पोखरी में अरे मांगि चांगि कऽ तऽ खाइ छै औकात तऽ छौ ने। हमरा सन सम्पति वाला के गई हमरा पास में इज्जत छै तोरा एक इज्जत बेच लेने छै बुढ़ौरा कहाँ के इज्जत अछि। एगो लात लात जूता रास्ता चलत कियो दै हो से ने देखै ओहि घर चुगली ओहि घर चुगली ओकरा अंगना में जाके तोरा एक ने सब बियाह केने फिरै हाँ, छियै बियाह केने बढ़िआँ से फिरैया। सरकार देतौ केहन बियाह केनाइ होइ छै से कहलकै जे केहन होइ छै जे कथी ललिया कमी बेटी छै से बियाह हैं? करथिन कथी बुढ़ौरा। कमी छै ने बाप हैं? रे बाप अरे ई तऽ रौद में पाकि गेल रोड छै में बाप रे अरे हे गोदरेज से रंगा लिया बढ़िया गोदरेज से लगा लिया। लगा लिया निर्लज्जा बुढ़वा कहाँ के बेटी से भगला बोले कि नहीं भगला? अरे तो बोल ढार दो खस बाबू डोरा कहाँ बियाहो नहि हेतौ ए फेर अबे हमरे लग कुमार से सुतर बार बार नहीं तोरे लग में थू। देखी न ओ बुढ़वा घंटिया बुढ़वा नहीं छो कोने किया छै घंटिया बुढ़वा हमरा रास्ता में कहै छलो बियाह करै लए तोरा टोकने चलो वा हो तऽ मारलिए मारले हा कि ओकरा आई बोहक पोता के ये एते एते दशा क के तसे जाय देलियै या मारलिए ने सब नतीजा क देली बोहक पोता के आ तोरा टोकल कौआ तऽ हाँ? खूब मार मारलिए टटीबा के हमरा कहै छलै एते धन सम्पत्ति आ बेटी रानी बन के रहत हम बेटी के हमरा से बियाह करा दी देखू तऽ रे मरि जेबै रे बोहक पोता लेकिन एहन करम कहियो नहि करबै बेटी जन्मेले छियै तऽ ओतना जांग में ताकत रखने छियै कि कोनो करम कऽ के आ बेटी के डोली उठबै एतऽ से सुन ना मौसीके फोन करै छियै किएकि एहि समाजमे कोनो अपन नहि हुअवला छै किछु ऊँच नीच भऽ जेतै मतिए तऽ इएह भ्रष्ट भऽ जायत कऽ देबै ओहि बुढ़बा टुढ़बा से चाहे ककरो से एहन से कऽ देबै तऽ लोक चुटकी लेतौ इज्जत प्रतिष्ठा बापके चलि जेतौ अखन से कतहु नहि जइहे ठीक छौ आ हे मौसीके फोन करै छी नीक लड़का देखतै हमरा जिन्दगीमे करऽके की छै ने भाय छौ ने बाप छौ आँय तोहर बियाह दान कऽ देबौ नीक घरमे कऽ देबौ तब ने हमरो कहियो देखबै आसरा रहत हमरा आँय देखै छी कोनो नीक लड़का मौसी बतौतै तऽ बियाह दान कऽ देबौ ठीक छौ सुन न हँ कहलियै एगो लड़का छै लड़का हँ जेकरासँ हम बातचीत करै छी ओकरेसँ हम बियाह कऽ लेबै ये के छी मंगला नाम छै ओहि टोलके छै बाप रे बाप एकरे कहै छै गेली नेपाल तऽ संगे कपार जे इज्जत ला मरै छलियै या से पहिने से डुबाबै छै तो गे आगे ई छौड़ा मनसा के फेरा में कहिया से चलि एलही तो अपने जनते टोल पड़ोस में तो जिंदगी में बियाह नहीं होता हो कहियो नहीं तोर घर बसता दोछी आगे दोछी आगे के तोरा चलते हम दुनिया से लड़ैत फिरै छी आ तू पहिने से छौड़ा सब तऽ मुँह मरबैले फिरै छै आँय सुन ओकरे से हम बियाह कऽ लेब ओकरे से हम बतियाइ छी ओकरे से ओ ओहि छौड़ा से तू बियाह करबही ई कहियो नहीं होय देबौ अखन हम जिंदा छियौ जे हम चाहब से ही होत जे हम चाहबौ से होतौ जो अंदर जो जो अंदर बाप रे बाप हम कहै छलियै बेटी अखन हमर जुआने भेलैए सियान भऽ गेलै बियाह दान कऽ दितियै जे एगो गार्जियनके फर्ज होइ छै ई तऽ पहिनेसँ कुछ छोड़ा से भेटै छलियै बाप रे बाप की करियै कहै छी मजबूरीके नाम महात्मा गाँधी जाइ छी घंटियाके असगर कतहु बजाके ओकरे कहै छी नाका नहुना ई कटबाइए देलक तऽ एकरा सबक किछु मिलऽके चाही ने सन कल छै सबसँ लड़ल फिरी किया भनभनाइ जाइ छियै की कहियन भैया कथी लए भनभनाइ जाइ छियै की भेल ई घंटी काका जे है से ई बूढ़ भेल रहै एकर नाक लगले छै बुझलखिन किछु कहलखिन हन से हमरा कथी कहत ओ मचरुआ बुढ़वा पहिले हमरा अङ्गना ललिया गेलै हन तऽ ओ की कहै छै जे गेल छलै हमरा अङ्गना कहलक जे अहाँ अपना बेटीसँ हमरा बियाह करा दिअ के बुढ़वा हँ एकरा गाछी जायवला भऽ गेलै आबी आ बियाह छौड़ी से केने फिरै बताउ तऽ एहि उम्र में आँय एहि उमर में कनिको शर्म भेलै मुँह में दाँत छै पेट में आँत छै आ ओ बियाह करतै से पहिले कहू आ तब जे रास्ता में जाइ छलै हन तऽ हम कहलियै हन जे आब अपन सम्हरि जाउथ ई जे अङ्गने अङ्गने गहने फिरै छथिन सबके जे हमरा बियाह हमरा कहिया तोरेसँ बियाह करबौ तोरा बेटीसँ करबौ ई पहिले कहौ तऽ एकरा बज्जर खसा देबै कि ने बज्जर खसा गाँव घरमे ई सब केना एना छोड़ने छथिन एकरा एकरा पर पंचायत बैठा कऽ एकरा गाँवसँ निकाल एकर भात पानि बारू ई घमंड भेलै एकरा दौलत के बुझाइ है बुझलखिन हँ, बुझलियै? तऽ दौलत छै एकर मतलब की हँ, कोइ भूखले छै तऽ अपना घरमे छै कि ओकरा घरमे जाइ छै से तऽ ठीक छै मिलै से समझाबै अहाँ चिन्ता नहि करू बुझलियै ने तऽ हमरा सन आदमी जे हम अहाँके बात मानि लेलहुँ। शनिचरी छै, शनिचरी बाहर सब अरमान पर तऽ पानि फेर ठीक छै, एहन जे कहलखिन से केलियै हम। हँ, आ कोनो अहाँ चिन्ता नहि करू ने, हम कोनो तरहके दिक्कत जे छै ने से नहि हुअ देबै। आब एम्हर आउ ने। की बाजै जो ने, की बजै छी? कतऽ जाइए? आब तोरा जियऽ के छौ मरऽ के छौ हिनका संगे हिनका घर में। पागल भऽ गेलियन तू? हम पागल नहीं छी, पागल तो हमरा कऽ देले। तऽ हम एहिठाम मरि जेबो से मंजूर हम छौ। एहिठाम बियाह कऽ कऽ लेने चलि जेबै अपना घर। हँ। आँय, अहाँ जे चिन्ता करैके नहि करू। छै। देखियौ, अहाँ कनै छी तऽ हमरा कनै छूटि जाइए, बुझलियै ने? आँय, हमरा तऽ अरमान में आगि लग। अरे अहाँके तऽ कोइ नहि अछि। आइ बुझाइए हमरा घर वाला। ई जते हमरा सम्पति तम्पति छै सब पर अहीं दुनू माय बेटीके अधिकार रहतै। अब लेट करनाइ ठीक नहि अछि। हँ, हम नहीं जेबो। अरे बुढ़बा से कोई कालुआ से कर देती रहा तो हम चल जैती रहा, लेकिन नहीं जेबो बुढ़बा संगे। कोनो नहीं करतौ, तू हमरा संगे गद्दारी कैले ने। अरे बैसू अब ने। तो अपन करम भो। अरे अहाँके कोनो तरहके दिक्कत नहि हैत, रानी बना कऽ राखब। हँ, आ अहाँ रानी जल्दी से कऽ के लऽ जाउ ने। हँ, बैसू ने। मैं तो अपना स्वार्थ और तो अपना इज्जत के कारण नहीं हमरा तो बलिदान चढ़ा रहल छी, तू हमरा से एते ठीक नहीं कोनो कर रहल छी। गार्जियन के ने ओकरा औलाद से कोनो स्वार्थ नहीं होइ छै, कहियो स्वार्थ नहीं होइ छै, लेकिन तो जब हमर इज्जत माटि में मिलाइए देले तो जो अकरे संगे खुश रहिए। अकरा घर में तोरा जते के बजाबऽ के मन होतो, राखऽ के मन होतो, जेना रहऽ के मन होतो तेना रहिए। अब हमरा माथ पर से न तोहरे जे उतर गेल। तू याद रख। देखो, आब अहाँ चिन्ता नहि आइ करू। के बाद तू भूल एकरा लए कऽ जइहे धऽ लिअ। हँ, जे हम कोई संतान पैदा केने रही। ठीक छै, चलू। अहुना लोग कहै छै कि बेटी स्वामी लग कि माटे लग। हँ, चलू, हाथ पकड़ू ने। अरे हाथ पकड़ू ने। अच्छा, कोनो बात नहि, जाइ छी, नहि दिक्कत हेतै। ठीक। हँ, कते अरमान सोचैत रहियै कि एकटा बेटी छै, नीक घर बर कऽ देबै, जमाय मिलतै, बेटा जकाँ तऽ हमरो दिन पानि जकाँ कटि जाय। जो जेहन भेलो।